हम संगीता ठाकुर स्वागत करै छी अपन यूट्यूब चैनल मिथिला के नगरिया में। आइ के एहि वीडियो में मधुश्रावणी के तेसर दिनक कथा सुनब। तेसर दिनक कथा दूटा कथा अछि, एकटा पृथ्वी के कथा और दोसर समुद्र मंथन। चैनल पर अगर नया छी तऽ चैनल के सब्सक्राइब जरूर कर लेब। तऽ चलू आब पृथ्वी के कथा सुनू। ब्रह्मा, विष्णु आ आनो देवता सब एक दिन सभा कऽ विचार केलनि जे संसार मे पाप ततेक पसरि गेल अछि जे पृथ्वी भागि कऽ पताल चलि गेल छथिन। हुनका कोनो तरहे ऊपर आनऽ के चाही। तखनिये संसार बसि सकै अछि। सब मिलि कऽ पताल गेलाह आ पृथ्वी सँ प्रार्थना ऊपर अबै लेल करलखिन। पृथ्वी कहलखिन, लोक हमरा ऊपर रहै अछि आ हमरे ऊपर मल-मूत्र त्याग करै अछि। एहिसँ हमर बहुत अपमान होइ अछि जे हमरा सहन नहि होइए। देवता लोकनि कहलखिन, अहाँ एकर चिन्ता नहि करू। जे अहाँके ऊपर मल-मूत्र त्याग कऽ ओकरा देख लेत तकरा स्वयं ओकर पाप हैत। जे अहाँसँ बिना क्षमा मँगने अहाँके ऊपर पैर रोपत सेहो पापक भागी हैत। देवता लोकनि बहुत विनय केलखिन तखन पृथ्वी ऊपर एली। जखन पृथ्वी ऊपर एलखिन तऽ ओ बहुत डगमगाइत छली। तखन विष्णु भगवान काछुक रूप धारण कऽ अपन पीठ पर राखि लेलखिन, तब ओ अस्थिर भेलखिन आ ओहिके बाद पृथ्वी पर धीरे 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 संसार बसऽ लागल, सृष्टि बसऽ लागल। तऽ इएह रहै पृथ्वीके कथा। आब दोसर कथा समुद्र मंथनके कथा सुनू। देवता लोकनि सुमेरु पर्वत पर समुद्र मंथनक विचार विमर्श लेल एकत्र भेलाह। विष्णुके विचार भेल जे ई कार्य देव दानव सब मिलकऽ करती। हुनके विचारसँ वासुकी नाग बजौल गेलाह। ओ मन्दराचल पर्वतमे अपन देहके लेपटा कऽ ओकरा उखाड़ि कऽ समुद्रके कात लऽ अनलथि। ओ समुद्र मंथनसँ प्राप्त अमृतमे हिस्सा भेटबाक लोभे मंथनक कष्ट सहबा लेल प्रस्तुत भेलाह। आब प्रश्न उठल जे एतेक भारी मंदार यदि समुद्रमे खसाओल जायत तऽ ओ डूबि जायत। तैं कोनो आधार हेबाक चाही जाहिठाम राखि कऽ मंथन कयल जा सकय। ई भार देवता ओ दानव के आग्रह पर कूर्मराज गछि लेलनि। मंदराचल के मथनी बनाओल गेल आ वासुकी नाग के ओकर रस्सी। समुद्र मंथन आरंभ भेल। नागक फोंफ दिशा दानव सब पकड़लनि आ पूछ दिस देवतागण। समुद्र मंथन सँ समुद्रक जीव-जन्तु सब पिसाय लागल आ मंदराचल पर्वत के ऊपर जे जतेक गाछ वृक्ष रहै सब आपस में रगड़ि रगड़ि कऽ टूटि टूटि कऽ खसऽ लागल। ओहि रगड़न सँ पर्वत पर आगि लागि गेल तऽ ओहि परहक जतेक जड़ी बूटी सोना चांदी मूंगा मोती जे रहै सब जरि कऽ भस्म भऽ गेलै। दानव आ देवताके ततेक गर्मीसँ व्याकुल भऽ गेलखिन जे इन्द्र भगवान वर्षा करऽ लगलखिन। वर्षासँ अमृतमे जतेक भस्म रहै जे ओहि पहाड़पर जरल रहै धोखरि धोखरि कऽ समुद्रमे खसऽ लागल। एहिसँ समुद्रक नुनगर पानि दूध भऽ गेल आ अधिक काल तक मथलासँ घी बनि गेल। एहि प्रकारे आरो अधिक काल तक मथलासँ समुद्रसँ लक्ष्मी, सुरा, उच्चश्रवा घोड़ा निकलल जे चन्द्रमा लोकनि हथिया लेलनि। तत्पश्चात अमृत लेने धन्वन्तरी प्रकट भेला। तखन विष सेहो निकलल। ओकरा धाहसँ देव दानव सब मूर्छित हुअ लागल। तखन हाहाकार मचि गेल। अन्तमे विष्णु भगवानके निहोरा केलासँ महादेव सबटा विष घोंटि गेलाह। ओहो शीघ्र बेहोश भऽ गेलाह। किएकि विष बहुत रहै। तखन गौरी मैया सबके निहोरा विनती केलखिन। विषहाराके संगे साँप, बिढ़नी, बहुत सारा चुट्टी सबके निहोरा केलखिन जे महादेवके कंठसँ विष निकालयमे किछु मदद करू। अन्तमे महादेवके अनुरोध पर कंठमे कनेक बिख छोड़ि देल गेलनि आ बाँकी सब जतेक बिख रहै ओ विषहारा संग सब साँप, बिढ़नी, चुट्टी सब कने कने अपन लऽ लेलखिन। ताहिसँ आइयो हुनका सबके विषहारा, साँप, बिढ़नी, चुट्टी सबमे कने कने विष अछि। आ कनेक विष जे महादेवके कंठमे छोड़ि देल गेलनि जाहिसँ हुनकर कंठ कारी भऽ गेल तहिएसँ ओ नीलकंठ कहाबऽ लगला। अमृत लेल देवता आ दानव मे झगड़ा हुअ लागल। दानव सभक कहब छल जे समुद्र सँ बहरायल सभ वस्तु तँ देवता लैये लेलनि, किन्तु जाहि अमृत लेल सभ एतेक परिश्रम कयने छलाह ताहि मे हुनको सभकेँ हिस्सा भेटबाक चाही। देवता सभकेँ ई डर छल जे बिना अमृत पीनहिये दानव सभ बहुत बलशाली अछि आ कएक बेर ने सभकेँ सभ देवता सभकेँ परास्त कऽ स्वर्गसँ भगा देने छनि। यदि ओ सभ अमृत पीबि लेत तखन तँ आओर अमर भऽ जायत आ सदिखन हुनका सभकेँ दबौने रहतनि। ई सोचि कऽ भगवान विष्णु मोहिनीक रूप धारण कऽ दानव सभकेँ मोहबाक लेल हुनका सभकेँ आगूमे ठाढ़ भऽ गेलाह। दैत्य मोहिनी स्त्रीसँ मोहित भऽ अमृत उठा कऽ हुनके हाथमे राखि कऽ आ अस्त्र-शस्त्र लऽ कऽ देवता लोकनिसँ युद्ध करै लए दौड़ल। तावत भगवान नारायण देवता सबके अमृत पिया देलनि। देवते लोकनिमे एकटा राहु नामक जे दैत्य रहै सेहो देवताके रूप धऽ कऽ अमृत पीबि लेलक। चन्द्रमा आ सूर्य ओकरा चिन्ह गेला आ भगवान विष्णुके कहि देलनि जे ई दैत्य अछि। जाबे ओकरा कंठसँ निकलि कऽ ओकर शरीरमे अमृत जेतै ताबे विष्णु भगवान चक्रसँ ओकर गर्दन काटि देलनि। अमृतक स्पर्श भेलाके कारणे ओ मरल तऽ नहि किन्तु दू भागमे बँटि गेला। जे मुण्ड भाग रहै ओ राहु आ जे धड़ भाग रहै ओ केतु भेल। ताहिसँ ओ सूर्य आ चन्द्रमाके शत्रु भऽ गेल। तैँ अखनैयो धरि कहियो कहियो अमावस्यामे सूर्यके आ पूर्णिमामे चन्द्रमाके गिर जाइ अछि। ताहिसँ सूर्य ग्रहण आ चन्द्र ग्रहण लगै अछि। देवगण सब जखन सब अमृत पी लेलथि तऽ ओ अमर भऽ गेलखिन। तब विष्णु भगवानके संगे अस्त्र शस्त्र लऽ कऽ सब सब दानव सबसँ घमासान युद्ध कऽ ओकरा सबके मारि काटि कऽ पाताल भगा देलखिन आ बचल अमृत इन्द्रके सुपुर्द कऽ देलखिन। ओ इन्द्र भगवान विश्वकर्मा भगवान ओकर रखवारी करै लेल दऽ देलखिन। समुद्र मंथनमे वासुकी नाग रस्सीके कार्य केने छलाह। देवता लोकनिसँ हुनका ई वरदान भेटल जे हुनका माइयक श्राप नहि लगतनि आ ओ सपरिवार जनमेजय महाराजक यज्ञमे नहि जेताह। हुनकर भागिन आस्तिक मुनि हुनकर रक्षा करतनि। तऽ इएह रहए मधुश्रावणीके तेसर दिनक दुनू कथा। कथा केहन लागल कमेंट जरूर करब आ नीक लागल तऽ लाइक शेयर सब्सक्राइब कऽ कऽ मैथिली भाषाके सपोर्ट जरूर करब। तऽ फेर उपस्थित होइ छी एकटा नया वीडियोके संग, ताबे तक जय मिथिला जय मैथिली।